सरोजनी जी ये ए सरोजनी जी। हाँ पाहुन। अरे तोरी माई, एतै छी बैसल ये। ले की। बाप रे बाप, इएह दुनू खस्सी बियेलै। हाँ हाँ, इएह दुनू बियेलै। तऽ देखी, बड़ सुंदर, बड़ बढ़िया है कन। आहा, भऽ गेलै, भऽ गेलै। अर आहा, अरे तोरी माई, एकरा जे हम लऽ देबै अपना ओतऽ तऽ बढ़िआँ रहतै। आँय, ई दुनू खस्सीके एना करै छियै, लऽ कऽ चलि जेबै, बढ़िआँ। ले पाहुन, बैसू। हाँ, बैसू। अहाँ कहलहुँ सरोजनी जी। हाँ। हमरा तऽ सूत्रोके मोताबिक पता चलल कि अहाँके बकरी बियेलै। हाँ। बुझलियै, तब एलहुँ हन, नहि तऽ हम की जाने गेलियै। अहाँ सब तऽ एको बेर बतेबो नहि करै छी। आँय, की होइ है, नहि होइ है। कहलियै सरोजनी जी। हाँ पाहुन, बोलू ई ना। बता दिया ना, देखिए। चिकन सँ, चिकन सँ। कहलहुँ दुनू खसिया है की? हाँ, दुनू खसिया छै। आ, कहलहुँ ई हमरा दऽ दिया दुनू। कथी कथी? हाँ हाँ। बड़ मेहनत ई हमरा लगल। दऽ दिया, एकरा हम पोसबै बढ़िया जकाँ, एकदम बलंठ बनेबै। हाँ। आ अगिला होली में आराम से एकरा बेचबै तऽ 10-10 हजार रुपया दुनू में से भेटतै, 20,000 रुपया। अच्छा, बहुते मेहनत अहाँके लगल है ने। अतः हम अपने टा को छल गो बकरी पोस पाल के जवान कऽ के दूगो बच्चा दियल, अब अहाँ कहै छी हम लऽ जाउ। बदलाव छोड़ू। हाय हाय, अरे हमको दे दीजिए। हाय, नहीं तो हम पाहुन हुए इस घर के। पाहुन हो या कुछो हो, अहाँके हम केना अपन संपत्ति अहाँके दऽ दू? अरे देखिए, वो नहीं तो हमरा बियाह टाइम में कुछ नहीं मिला है, से समझे, समझिए। बियाह टाइम अहाँके नहि जे कुछ मिलल यऽ तऽ ससुर से बात करू, ई हमर मेहनत के छै, हमर मेहनत के। हाय, ससुर से कथी बात करिए, कथी बात करिए? हाय, और अभी जब ससुर तक नहीं पूछे है जब से तक हम कुछ नहीं दिलिए, अपना बेटी का बियाह केलो तो। हाय, देखी तऽ ससुर की जाने गेले बात करैया। कहलहुँ हमरा ई दुनू दऽ दिया। कहली की हम लऽ कऽ चलि जायब अपना ओतऽ। ई दुनू कथी एगो एकरा तऽ आराम से करब। पोसब बढ़िया जकाँ। अगला होली में एगो खस्सी का 10,000, एगो खस्सी का 10,000, अभी दुनू हमरा खस्सी के खस्सी मिला के के 20,000 रुपया है। खबरदार। हाँ। अभी इएह हमरा लऽ कऽ हम अपना घर पर चार के घर या ओकरा हटा के चार के एल्बेस्टर हम चढ़ा देबै। ठीक कहली रहतै। की खबरदार, अभी हमरा खस्सी के दाम छाप नहीं लगबाल करू अहाँ, बुझलियै हाय, ने? बेसी बाजब, हाँ, केने? बेसी बाजब, हाय, ओ नहीं तो हमरा गछल छल बियाह टाइम में से एक तक सोना के अंगूठी नहीं देलक। तऽ बकरी अहाँके दऽ दू बकरी? अभी अरे तऽ हमर देबै नहि। किया देबै देबै? नहि यहाँ। अभी हमर ससुर एतऽ नहि, तब तक अहाँ कुछ नहीं देबै वाला छी, कुछ नहीं देबै वाला छी अहाँके। हाँ हाँ। हाँ। ससुर एते ससुर पर कूदै छी अहाँ। ससुर पर किया नहि कूदब? ओ बुढ़बा हमरा लग की बाजत ये, की बाजत ओ बुढ़बा हमरा लग? बरेली हाथ सन के बकरी ले ला, लेकिन जरा बड़ मेहनत लगे है। मेहनत नहीं कहो है खेल अथी ककरो मेहनत लगे है लगे अहाँ है। तऽ की भऽ गेलै? की भऽ की गेलै? भऽ गेलै? अहाँ दऽ नहि सकै छियै? नहीं, हम नहीं जाब। हम कोनो अरे आन तुरी आदमी के, छी? सौंसे आम आदमी जगत में छी? कुर्सी अपन आदमी छी। बाबूजी। की भेल नमा? गोर लागैत, गोर। बाप कान हुआ गोर लागै छी यौ, सौंसे क्या फेकलियै सब यौ? है आ नहीं, बात बाजू ना। ये कथी बात छै यौ? आबि के साथ देखल जेबै सब चीज फेक फेक के ने। एक्चुअली में बैसथिन, बैसथिन। अरे बाजू ने, छोड़ू ने ओकरा, आर आर करै छी पहिले, बाजू ने पहिले। आ, आ, हे देख देख, या पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। गिल खराब हो जेतै यौ, एना हाँ। ने करै छै से। बाबूजी नीचा कहलियै मे राखू, नीचा मे राखू। ई दुनू खांसी हमरा दऽ दू। कखनो ने दऽ सकै छी, अहेला ने पोसै छी यौ। है, केना ने देथिन? केना दऽ देब हाकी यौ? फेर देखथिन, हम हिनकर दामाद छियै, बेसी अथी करथिन छियै ने तऽ तऽ बेटी के सोझा लेने लेने अपना गाँव से एतऽ पैसा देबै। खेल बिया के टोपी जे छै यौ, लड़की के छोड़ देबै अहाँ। बाबूजी। पेड़ तऽ पेड़ देब, चक्की जे छै पेड़ देब अहाँके। है, खेल बिया के बेसी नहि बाजू आलू अहाँ। बिया छियै यौ। दूगो खांसी मार तऽ यहाँ नहि देबै? है, खांसी दऽ दे सब। आ, में जे सब गछने चलिए, अखन तक देलिए एकोटा सामान? जे भऽ गेलै भऽ गेलै। कथी भऽ गेलै? टाइटन के जाउ। घड़ी अहाँ गछने छलियै, टाइटन के घड़ी नहि मिलल। एगो सोना के औंठी गछने छलियै, सोना के औंठी नहि मिलल हमरा। सब चीज अहें के दऽ दू। हाँ। जे दै के छलै से दऽ घरो देब। घरारी बेच के दऽ देथुन, घरो घरारी बेच। घरारियो दऽ देब की सब चीज? है, घर घरारी हम लिखै लए एलहुँ हन, लिखै लए एलहुँ। तऽ लिखनाइ नहि भेलै यौ, खस्सी मंगनाइ के मतलब की भेलै? हाय, सब चीज हमरा दैत रहू। खस्सी हम एहि दुआरे मांगै छियै कि हमरा ई दुनू खस्सी दऽ देथिन ना तऽ साल भर के अंदर में एकरा खिया पिया के बलंट बना देबै। नहीं, हम नहीं देबी सब। आ एगो खस्सी के 10,000 में बेचबै तऽ दुनू खस्सी के मिला के अपना ला 20,000। पोसै छियै यौ, अपना ला पोसै, अहाँ ला नहि पोसै छियै। पाहुन मेजबान छै, एहि लगे इज्जत करै छी। दाल भात तरुआ तरकारी खाओ, अपन घर जाओ, बुझलियै हे, कि ने? किन्नो ने हम जेबै घर, हम यहाँ पे हल्ला करेंगे, हम चिचिया के सोझे गारि देंगे हम किया सबको। की हमर बिगाड़ लेतै यौ? हल्ले करबै तऽ के की बिगड़ि बेइज्जती कर देंगे ये आपको हम। अहाँके बेइज्जती हैत, हमर की हेतै? हमर तऽ दाउए छै। हमहूँ भूलि जायब कि अहाँ हमर बुझलियै, पाहुन हम छी, बड़ बुझलियै कि नहि? अथी हमहूँ छी। भूलि जायब। है, भूल जाओ तऽ भूल जाओ, भूल जाओ। अहाँके ननद के हम एतऽ आनि के आइ के आइ दऽ दै छी, हम नहि राखब अहाँ देख लग। लेब ताकत ना, यऽ ना, तऽ। धमकी नहि देबै, या तऽ नहि काटि देबै। देब अहाँके, छोड़ब नहि। अहाँके चारि जिनगी जियऽ देब। बाबूजी एते खेल में आके टोपी गोसा पिता नहीं कर। बाजू ने। बैस। हम तऽ घर बैस। से आबै छी नमहार। ओ हो हो, हम बैसले रहै छी। आइ, कहलियनि बाबूजी, हँ, पाइके बड़ दिकदारी छै, बुझलखिन? खाय खाय पर हम तरसै छी। ताहि दुआरे कहलियै ई दुनू खस्सी दऽ देथिन ने तऽ ठीक रहतै। नहि, कमाइमे कोढ़िया भेलै यऽ, देहे देखेनाइ होइ छै यौ, आ खाइ पर दिक्कत है, खाली फुटानी देनाइ। अहाँके किरिच वाला पेहलै छै, भऽ गेलै। हाय, कमाइमे की होइया? बात है बाबूजी की एखन जेठ बैसाख के देखै छथिन, रौद तेहन रहै, ठहक्का रौद रहै, एकदम चानिए पर ताक सन। अरो तोरी के मारै है हम हमरा। कहिया बूढ़ छी से रौद पचबै छी, आ जवान छी से रौद नहि पचैया। कथी लए जलम छियै यौ? कथी लए छियै? ऐसने मरि जाउ चूड़ी भरि के पानिमे, एकदम मरि डर हो जेबै। जायत। फेर मरि जेबै तऽ हिनकर बेटी मौसमात भऽ जेतै, ई चाहै तब हम सोच लेबै। तऽ अहाँ की कहै छी? काम चोर छी अहाँ। रौद लागैया, अथी लागैया। नहि, हम पेट लए लोक की नहि करै छै? रौद बतास नहि देखै छै। नहि, एक दिन गेल छलियै हम काज करै लए, लेकिन भरि दिन रौद में रहलियै ने, से छेर छेर भरलहुँ हन 5 दिन तक। तऽ एहने नहि पेट से पाबै। खाली पानि भुबिया भुबिया गेल। ताहि दुआरे हम नहि जाइ लए चाहै हँ, छी। हँ, भरि जब तक रौद रहतै तब तक हम नहि जेबै। ठंडा ठंडी हेतै तऽ कहियो काम कर। ठंडा ठंडी के तो काम मिलतै यौ, अहाँ के भरोसे रहै छै। ठंडा ठंडी लेबर सब रुकल रहै हमहूँ छै। जे बकरी रखने छियै तऽ रौद बसात में घास लबै छियै, बकरी चरबै लए जाइ एनाहिते छियै, देखते छियै। तब दूगो खस्सी हम देखै छियै, बैसले बैसले नहि। ठीक छै, ई नहि देथिन ना तऽ ठीक छै, नहि देथिन। आज के बाद हमरा से रिश्ता नहीं कोनो रखती। ई की बात छै? है, जाओ तो, जाओ, जाते जाओ। हैं हम। हाँ, तो जाओ। आज के बाद हम नहीं हाँ, आएंगे। तो नहीं आते, जाओ। नहीं जाओ। आएंगी, जाती है माई। तोरी बहिन, तमसा पिता के तऽ चलि एलियै, लेकिन तमसा पिता के कतऽ जइयै? आइ कामो काज नहि हम करै छियै, आ चलि जेबै ओनाहिते खाली हाथे तऽ फेर आइ हमरा बहु 10टा बात कहतै। ताहि दुआरे कोनो ने कोनो टेक्निकल लगबै पड़तै, हमरा दिमाग लगबै पड़तै कोनो ने कोनो। बाबूजी। की भेलै? की भेल दमाद, की भेल? या बाबूजी। की भेल, की भेल? बाजू ने, कानै छी के? बाबूजी। हँ। अथी भेल बेर अहाँके? हमरा से ई गला मिल लेथिन, कियाकि हम अब जियब कि नहीं जियब कोई ठौर ठिकाना नहीं है। ई की बाजि रहल छी यौ, जियब कि नहि जियब हाँ, से? मिलले आखिरी बेर, कियाकि हम एतऽ से जा रहल छी, रेलवे पटरी पर सुति रहब आ ट्रेन एतै तऽ हमरा कुटी कुटी काटि हे हे, ई सब नहि करी, ई सब नहि करी। नीक रहतै, घर बर्बाद भऽ जेतै, घर बर्बाद भऽ जेतै, ई सब नहि। नहीं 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 नहीं, की करबै तऽ आब हमरा कोई सहारा नहीं दैया तऽ हम की करू? आ हिनको लग एलियै, कहलियै ई दूगो खस्सी दऽ दै लए तऽ से नहि देलखिन। ताहिसँ बढ़िआँ जाइ छियै मरिए की जायब ट्रेनमे करबै? कटि के। एना करू बाबू। हँ। कुछो जे भऽ जेतै, अपना दाई के दुख पड़ि जेतै। दुख पड़ि जेतै कि साफे अथी भऽ जेतै, ताहि उजड़ि लऽ कऽ जेतै। की करथिन से दऽ दै छियै। दऽ दियौ, एगो दैये दियौ, एते छेबे करतै, एगो दऽ देबै तऽ की? ठीक छै, कहथुन। नमन यौ, नमन, हे ले, लगेलियै एगो घोसै छी, लऽ लिअ एगो। लऽ लियै। हँ हँ, जाउ। कोनो लेकिन दिक्कत नहि ने हिनका? नहि नहि, कोनो दिक्कत नहि हमरा। नहि राखि लऽ तऽ नहि, लऽ नहि जा। नहि नहि, हम दऽ हमरा देब तऽ मरिए देथिन, हम नीक रहतै हम। नहि नहि नहि, अहाँ मरि जेबै तऽ साफ अथी भऽ जेतै हमर बेटी। हँ। हँ। लेकिन से एकरा बात कनि छै। गहूँम आर देबै पाहुन, कनि हम गहूँम आर अच्छा एकरा चना दैत सब रहै देबै, कनि चना सब टॉनिक पिया देबै से जल्दी ब्लड हेतै। लऽ लऽ कना। चिक्कन से लऽ जायब कनि। ठीक छै, चलै छियनि ठीक बाबूजी। छै। गोर ठीक लगै छै। छियनि। ठीक छै, ठीक छै। आ रुकना, हमरा ओतऽ चल आब, ओतै माय कहिए आ बाबू कहिया हमरा। चिक्कन से रखिए, रखबै एकरा पाहुन। चलै छियै। अहाँ सब की देखै छियै? टुकुर टुकुर की देखै छियै यौ? आँय यौ, सासु से कोनो चीज लैके यऽ तऽ चल कऽ बाजी से लिअ, आ ओना जे चाहबै सुहरदे मन से दऽ देत ससुर आ साउस सब, से किनो नहि दऽ सकैया। आँय देखलियै, हमरा बियाहो टाइममे गछके सामान सब आ नहि देलक एकोटा। आँय, आ कहने छलै बुढ़बा से हमर बकरी बियात तऽ अहाँके लेमान देब। आँय, आ से देखियौ, बकरी बियेलै आ मांगै छलियै तऽ नहि दै छलै। आँय, कते लोभ घुसि गेलै ओहि बुढ़बाके, कते लोभ घुसि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, ओना जे मांगबै तऽ नहि किनो दऽ सकैए, ताहि दुआरे इमोशनल जेना ब्लैकमेल हम केलिए तेनाहिते अहूँ सब करब, तभिए अहाँ सबके किछु हासिल भऽ सकैए सासुरके सामान।